मेनियाक, जेकि खास कऽ कऽ सामाजिक सञ्जाल ओहूमे इंस्टा आ टिकटॉकमे बहुत बेसी वायरल भऽ रहल अछि। यो यो हनी सिंहके ई रैप अछि। मेनियाक एकटा रैपमे भोजपुरी गाना केना कऽ कऽ मिलायल गेल छै, सेहो एहिमे एकटा बढ़िआँ क्रिएटिविटी देखेने छै। हनी सिंह एहिमे एकटा साधारण सिंगर जे रोडपर ककरो घर जाकऽ वा बाहरमे बैस कऽ गीत गबै छलैए रागिनी विश्वकर्मा, ओकरा एहि गानामे, एहि गीतमे शामिल केने छै। एहिमे भोजपुरीके जे पार्ट छै ओ रागिनी विश्वकर्मा गेने छै आ बाँकी एम्हरके जे रैप छै से हनी सिंह गेने छै। एखन सामाजिक सञ्जालमे गीतके सङ्गे सङ्गे हनी सिंहके प्रशंसा सेहो बहुत बेसी भऽ रहल अछि कि बड़का बड़का कलाकारके छोड़िकऽ एकटा मामूली कलाकार जकरा साधारण रूपसँ मात्र देखल जाइ छलैए, ओकरा एतेक बेसी पहिचान देलकै। एहि रैपमे भोजपुरी जे गीत छै ओ लिखने अछि अर्जुन अजनबी। तकर बाद एकर प्रोडक्शन हनी सिंह अपने केने अछि, एकर म्यूजिक सेहो हनी सिंहके अपने रहल अछि, मुदा एहि गीतके, एहि रैपके जे लिरिक्स छै ओ लियो ग्रेवाल लिखने अछि। एखन ई गीत एतेक बेसी चर्चामे आबि रहल अछि कि बाते हटाउ, हरेक आदमी एहिपर रील्स बना रहल अछि आ खास कऽ कऽ यूट्यूबर सब कही आ जे सब तकर बाद वीडियो सब बना रहल अछि। रागिनी जे आम साधारण लड़की कलाकार छलै, ओकरा एतेक पैघ बनाबऽमे हनी सिंहके बड़का हाथ रहल अछि, से सब कहि कहि कऽ बहुत बेसी वीडियो सब बनि रहल अछि।